सरकार एक दिन के बात छै, हमरा गाम में एगो छौड़ा छलै, ओकरा नव नव बियाह भेलै, गेलै ससुरारि, ओकरा बड्ड मानदान भेलै, ओ तऽ बड्ड तरुआ तिलकोरा देलकै खाय लए। सरकार छौड़ा 4 दिन बाद गाम पर भागल एलै, छौड़ा के भऽ गेलै पेट खराब। छौड़ा भागल गेलै डॉक्टर लग, डॉक्टर लग जे गेलै सरकार, डॉक्टर कहलकै तुम्हारा स्टूल टेस्ट होगा। ई मूर्ख चौपाट आदमी ज्ञान गेल स्टूल टेस्ट ककरा कहै छै सरकार। छौड़ा आबू ओहि दुख से परेशान, कहै छै हो बहु बहु भरि जिंदगीमे हम सब चीज देखलियै, अल्ट्रासाउंड देखलियै, खून जाँच देखलियै, लेकिन लेटरिन जांच केना हेतै सोच नहि बुझलियै। छौड़ा असमंजस में फंसि गेलै सरकार। छौड़ा गाम पर भागल एलै, चिंता से छौड़ा चौकी पर जाकर सुति रहलै सरकार। चौकी पर सुतले उन्हर से हुनकर कनिया एलै, कहै छै यौ की भेल? छौड़ा कहै छै गै जगै कुलक्षणी, तू जहिया से घर में घूर रखले देखै छी डॉक्टर बा एना एना लिख देलक। आब हुनकर कनियो सरकार परेशान, लव लव बियाह भेल यो, घर वाला के कोई कुछो कह नहीं देलक। आब उ लव कनिया आय माय दाय सबसे पूछना फिरे, कहिए काकी हे देखतो नी हिनका जाओ तो को डॉक्टर बा एना एना लिख देलकै गो। ओहि बुढ़िया सबके की पता, एगो से पूछलकै दूगो से पूछलकै, सरकार नहि छलै बुझल। फेर दोसर लगेलै, कहै छै यै काकी हे देखतो नी हिनका जाओ तो को डॉक्टर बा एना एना लिख देलकै गो। ओहो आइ माय दाय के नहि पता। फेर तेसर लगेलै, कहै छै यै काकी हे देखथुन या हिनका जाउ तऽ को डॉक्टर बा एना एना लिख देलकै गो। ओ बुढ़िया कहै छै है कनिया दूर जा, आइ काल्हिमे लोग एते टेंशन करतै, जा ने कुम्हारे जैसे एगो छोट सन मटकुरी लऽ आन आ बौआके कहो ओहिमे पौर देतै। ओ लव धव कनिया घोघ तान्न तान्न सरकार गेलै कुम्हार अंगना, एगो छोट सन मटकुरी लौलक लौलक आ रातिमे सरकार ओहि छौड़ाके खिया के तैयारी केलकै पूरा टंच। बजलै भोर 4, सरकार छौड़ाके ठेललकै, ओहि मटकुरीमे सरकार पौरा देलकै। आब ओ लऽ जेतै तऽ लऽ जेतै केना? सोचलकै घरवलाके जान बचत ने तऽ साठमे बहु जे छै ने ब्लाउज पीस बहुते देने हेतै, बहुते ब्लाउज पीस आयत, घरवलाके जान बचत। तऽ ओ कनिया केलकै ट्रंक गेट खोललकै, ओहिमे से एगो पीरा ब्लाउज पीस घीच लेलकै, ओहि पीरा ब्लाउज पीस लग ओहि मटकुरीके सरकार बान्हि देलकै, छौड़ाके दऽ देलकै। छौड़ा लेना लेना गेलै डॉक्टर साहब लग, डॉक्टर साहब छलै कोनो इमरजेंसी सेवासँ ऑपरेशन थिएटरमे फँसल। छौड़ा कनी देर सरकार बैसलै, पुरना जमानाके बाबा सब थोड़े छियै से बेसी देर बैठै छलै। छौड़ाके मन उजगुजा गेलै, ओतऽसँ भागल गेलै, कहलकै जाइ छियै गामे पर दऽ एबै। गाम पर गेलै सर, डॉक्टरनी छलै बगीचामे पानि दैत। डॉक्टरनीके मन भेलै छौड़ाके कोनो खराब बेमारी छलै, हमर घरवला ठीक करि देलकै, बुझाइए दही पौर कऽ ननै आयल गऽ। ओहो हाथसँ लऽ कऽ गेलै फ्रिजक गेट खोललकै, फ्रिजमे सरकार धऽ देलकै ओहि मटकुरीके। साँझमे एलै डॉक्टर साहब सरकार, कहै छै हे बड़ जोर भूख लगल यऽ, दिअ ने किछु बनल यऽ, जहन 4 कर खायब तहन ने देह हमर सकत लगत। हुनकर कनिया कहै छै यौ आइ तऽ शनिचर छै, आइ खिचड़ि बनलै। कहै छै ये जेहा छै सेहा 4 चम्मच लाउनी अइ, बड़ जोर भूख लगल यऽ। सरकार कहै छै जाउ ने कल पर से प्यार हाथ धोइ के आउ गो न। जाबे डॉक्टर साहब प्यार हाथ धोइ लए गेलै, हुनकर कनिया थारीमे खिचड़ि दऽ कऽ चम्मच दऽ कऽ सब चीज दऽ कऽ तैयार करि देलकै टेबल पर। एलै डॉक्टर साहब 4 चम्मच खेलकै, डॉक्टर साहबके धक सिन मन पड़लै, खिचड़ीके 4 यार आ दही पापड़ घी अचार सब चीज तऽ खेलियै लेकिन दही नहि खेलियै। कहै छै हे यै दहियो तहियो तऽ कनि लाउ ने। हुनका कनियाके धक सिन मन पड़लै, आ गई माय गई माय, हँ गई जकरे लए दऽ गेल छलै तकरे नहि दैतियै गाय, आइ कह कते बड़का जुलूम भऽ जेतै। हुनकर कनिया गेलै फ्रिज गेट खोललकै, सरकारी बिजली चीज बड बेवफा। लाइट कटि गेलै। अन्हारेमे ओहिमे से 4 चम्मच काटि कऽ देलकै। डॉक्टर साहब 2 बेर चटलकै, चटलकै डॉक्टर साहब कि धक सिन लाइट एलै। देखै छियै थारीमे तऽ कतौ कतौ उजरा दही नहि सटल, कोरमे कनिए कऽ कऽ पीरा सटल। डॉक्टर साहब कहै छै हैया ई की देलहुँ? कहै छै हैयौ हम अपना लए तऽ 4 चम्मच राखलहुँ, पूरा काटि कऽ अहीँके दऽ देलहुँ। कहै छै हैया ई कथी देलहुँ? कहै छै हैयौ एहि छोड़ाके नहि अहाँ बेमारी ठीक कऽ देने छलियै, वएह दही पौर कऽ दऽ गेल छल गऽ। कहै छै जो गई जो तू आइ साबित कऽ देलही, मौगीके नाक नहि रहितै तऽ सरकार बुझि गेलै। जँ नीक लगलै तऽ एक बेर जोरदार ताली हेबाक चाही।